नेकपा एमाले आ जनता समाजवादी पार्टी सँ वार्ता टोली गठन कयल गेला बाद विभिन्न किसिम के अड़कलबाजी शुरू भेल छै। विशेष कऽ कऽ जसपा सरकार में जेबाक लेल वार्ता टोली गठन केने आशंका कयल जा रहल छै। एम्हर जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव वर्तमान सरकार संग कोनो किसिम के सहयात्रा आ सहकार्य नहि हेबाक स्पष्ट कऽ देने अछि। मुदा जसपा के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो अपन सभक एजेंडा संबोधन भेला पर मात्र वर्तमान सरकार संग सहकार्य भऽ सकबाक बताबि रहल अछि। रिपोर्ट। सर्वोच्च अदालत नेकपा के पूर्ववत अवस्था में अर्थात नेकपा एमाले आ नेकपा माओवादी केंद्रक रूप में घुरा देला बाद दल सब गठबंधन बनेबाक कसरत शुरू केने छै। किछु दल ओली नेतृत्व के सरकार के हटेबाक लेल कसरत शुरू केने छै तऽ किछु दल बचेबाक फिराक में लागल कहि कऽ अडकलबाजी शुरू भेल छै। एहि क्रम में नेकपा एमाले अपन सरकार बचाबऽ सहयोगक याचना लऽ कऽ जनता समाजवादी पार्टी के शरण में पहुंचल छै। ओली नेतृत्व के सरकार के टिकाबऽ कांग्रेस, माओवादी आ जसपा में सँ कोनो एकटा दलक सहयोग आवश्यक पड़ै छै। त्या एकर लेल प्रधानमंत्री केपी शर्मा ओली जसपा के पहिल प्राथमिकता में राखि वार्ता टोली सेहो गठन केने छै। एमाले सँ टोली में सुभाष चंद्र नेमांग आ विष्णु पौडेल रहल छै। तहिना जसपा बनौने टोली में लक्ष्मण लाल कर्ण आ सर्वेंद्रनाथ शुक्ल रहल छै। वार्ता टोली गठन भेला लगले जसपा फेर सरकार में जाय लागल अड़कलबाजी शुरू भेल छै। किछु दिन से चलि रहल ई अटकलबाजी के जवाब अध्यक्ष उपेंद्र यादव देने छथि। अध्यक्ष यादव वर्तमान सरकार अर्थात ओली नेतृत्व के ई सरकार संग कोनो सहकार्य आ सहयात्रा नहि हेबाक स्पष्ट कऽ देने छथि। असंवैधानिक कदम उठाउने र असंवैधानिक कार्य गर्ने प्रतिगमनकारी शक्तिलाई बहिर्गमन गराउने जसपाको रणनीति हुनेछ। अहिलेको सरकारसँग कुनै किसिमको सहकार्य सहयात्रा हुन सक्दैन। अतबे नहि, ओ ई सरकार हटेबाक रणनीति में अपना सब लागल सेहो बताबि रहल छथि। ओ अपन सभक रणनीति प्रतिगमनकारी शक्ति के सत्ता सँ हटेबाक रहल सेहो स्पष्ट कयलनि अछि। तर हामीले चाहिँ के छ भन्दाखेरि प्रतिगमनकारी शक्ति, लोकतन्त्र विरोधी शक्तिलाई, सङ्घीयता विरोधी शक्तिलाई सत्ताबाट हटाउने भने केपी ओलीलाई हटाउने नै चाहिँ के हो भन्दाखेरि हाम्रो पार्टीको मूल ध्येय हो। त हिजो संसदीय दलको बैठकमा चाहिँ मुद्दा मिले जोसँग पनि सहकार्य हुन्छ भन्ने कुरा आएको थियो। होइन, सहकार्य गर्नका लागि मुद्दा मिल्नुपर्छ र उहाँसँग हाम्रो मुद्दा मिल्दैन। वार्ता कार्यदल सरकार में जेबाक उद्देश्य लऽ कऽ बनाओल गेल बात के सेहो अध्यक्ष यादव इनकार कयलनि अछि। ओ जसपा बनौने कार्यदल के एकमात्र उद्देश्य रेशम चौधरी के रिहाई तथा मुद्दा फिर्ता रहल बताबि रहल छथि। कार्यदल भन्दा पनि त कार्यदल भन्दा पनि दुईजना मान्छेले कुरा गर्ने त्यो एउटा पोइन्ट बुँदाको लागि हो। त्यो के हो भने रेशम चौधरीको रिहाई र मुद्दा खारेजीका लागि केही साथी कुरा गर्न जानुभएको हो, त्यति मात्रै हो। त्यहाँलाई त्योभन्दा बढी अरू केही पनि होइन। त्यो अध्यक्ष यादव वर्तमान सरकार में कोनो हालत में सहभागी नहि हेबाक स्पष्ट रूप में कहने छथि। मुदा वही पार्टी के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो ओली नेतृत्व के सरकार में सहभागी नहि हेबाक बात स्पष्ट रूप में कह नहि सकल छथि। ओ हमर सभक पहिल प्राथमिकता मधेशक मुद्दा सब रहल कहैत रेशम चौधरी के रिहाई, मुद्दा फिर्ता, संविधान संशोधन सहितक मांग पूरा भेला बाद मात्र सरकार के समर्थन कऽ सकबाक बताबि रहल छथि। केपी ओलीको सरकारले पहिले समर्थन गरेर हेरिसकेका होइन, फेरि गर्ने त्यसै कार्यदल बनाइसक्नु भयो, त्यसैको लागि जन्म्या हामी। के भयो भने गर्ने? तपाईँ यी शासक सम्भ्रान्तहरूलाई सित्तैमा समर्थन गर्ने जन्म्या हौँ हामी। नगदमा कसरी गर्ने त? अब के के गर्नु पर्यो, मागहरू पुरा गर्नु पर्यो नि, हुन्छ नि त, हुँदैन। के के माग पुरा भयो भने समर्थन हुन्छ? सबै माग हामीले भन्दै आएको मागहरू जसले पुरा गर्यो त्यसप्रति सहानुभूति हुन्छ। समर्थन नेता महतो पहिने बहुत बेर ठका चुकल आ धोखा पौने कहैत आब उधार में नहीं बल्कि नगद में मांग पूरा भेला पर मात्र कोनो किसिमक सहकार्य भऽ सकबाक बताबि रहल छथि। सवाल केन्द्रित हाम्रो कुनै पनि निर्णय सवाल केन्द्रित हुन्छ र चाहिँ म अघि नै भने, एउटा शब्द उहाँले प्रयोग गर्नुभयो, उधारो होइन नगदमा चाहिन्छ। जनताको सवाल ठग ठगौतीमा हुनेवाला छैन। धेरै ठगियो के, धेरै झुकायो हामीलाई, तर यो हुनेवाला छैन। यो चाहिँ बिल्कुल जनताको हक अधिकारको जुन सवाल हो, अधिकार पहिचानको सवाल हो, यो सबै सवाललाई अगाडि राखेर मात्रै हामी केही कुरा सोच्ने। जसपा के शीर्ष ई दुनू नेता के धारणा सँ उपेंद्र यादव कोनो हालत में ओली नेतृत्व के सरकार संग सहकार्य नहि करबाक बल्कि सत्ता सँ हटेबाक लेल रणनीति बनेबाक कहि रहल छथि। तऽ दोसर दिस वरिष्ठ नेता राजेंद्र महतो हमर सभक मांग पूरा भेला पर मात्र सहकार्य भऽ सकबाक बताबि रहल छथि। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।